मछली खाएंगे, नया साल मनाएंगे। मुर्गा मछली खाएंगे, नया साल मनाएंगे। की भैया, ठीक है ना? बुझा बुझा बुझा। आय हो, देखो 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 देखो, तोहर दिन क्या खराब भ गेला, गिर क्या गेल? ने चले छै त दिन नहीं खराब छै, गिर गेल। बुझ, आय हो, अते सयान छ तोरा त कॉल नहीं चले छ। सबसे पहले भैया, happy new year. Happy new year. गोर लागे छै, आशीर्वाद दा, आशीर्वाद दा पहले। निके निके र। नर दुख है। चोट लागल डारे में। ई खिलरिया भौजी कत है? भौजी, ये या भौजी, सुनै छियै? या दैया, चलि एलियै? या दैया, आहा हा हा, भेले भेले। हां, लेकिन सबसे पहले भौजी, नया साल मुबारक हो, नया साल मुबारक हो, नया साल मुबारक हो। अच्छा काई आय, कते सुंदर लगे हमर भौजी। लेकिन दूर जाओ, अहाँ के सुंदर लगले से की होतै? या देखियो, पहले अहाँ सुहाग के डार टूट गेल, देखियो त। हां my go my. कॉल चल के भैया गिर गेले, चोट लागल या डार बाप में। में की भेलिया? बाप तालुआ डार टूट गेल अपने यार। या ओ नकला बजै छिया। तऽ बस डार में चोट लागल बहुते। अहाँ कैला ने कॉल चला दै छियै भैया के? कैला ने कोनो काम कर दै छियै? या दैया, हमरा कहती तहन हम चला देबी से, अहीं कहियो तऽ। ओते सौ दै छै सब रखी केकरा पर? भैया पर ना? हम अगर कहै भैया के छी। कुछ भऽ जाता फिर आ वो आई गे my गे। सबसे पहली बात तऽ ई, आइ नया साल के दिन में भैया गिरलै, एकर मतलब सालो भर गिरते रहतै। बा, केहन बात बजै छी? हम भौजी कहै है सब लोग। अभी के हाँ, गिरलै या कि नया साल के दिन जे होय है वो भर साल होइते रह जाय है। हाँ। बाप रे बाप। अच्छा भौजी, ई सब छोड़ू, कहली खाना की बनलै? आइ नया साल के दिन छै, ये खाना की? दैया, आँय। माय हमरा कुछ लाइबे के नहीं देलकै तऽ हम कथी खाना बनैयै? बुझ, आइए भौजी, आइ नया साल छै, माय बाबू कुछ आनि के अहाँके नहि देला? कुछो नहीं देलकै या। गे दाय, गे दाय, बुझल लोग के घर में अनेको रंग के प्रकार के चीज बनल होते या, मीट रे, मछली रे, मुर्गा रे, कथी कथी ने बनल होते। तऽ अपना माय के नहीं कहितियै? कतऽ है माय? कतऽ है माय बाबू? देखियौ ने। जाय दो, अहाँ भैया के संभालू, हम माय ने जाइ छियै, देखै छियै। केना चोट केना ने बहिरी कहीं के ने तऽ आइ गे my गे बहिरी। हां हां हां, भरि दिन के तो नया साल मुबारक हो। खुश रह, खुश रह, खुश रह। बढ़िया जगह पढ़ले ना? दूर जो, तोरा से नहीं हम बजबो। कथी ला? कथी ला की गया? आइ नया साल है, कनको न लगे अपना घर में क्या नया साल छै। तऽ नया साल है तऽ बनबे करतै ना। कथी बनेबी? कथी बनेबै? पनीर के सब्जी बनेबै मटर डाल के। हाँ। आ कचौड़ी छानि देबो। कचौड़ी? आ खीर बना देबो। खीर बना देबी? हाँ। दूर जा। नया साल के दिन में कथी भंडारा तू करबी त जे खीर पूरी आ तरकारी बनेबी? हाँ, ये नया साल छै, 1 जनवरी छै, या त देख 2024 में कथी के हमरा देखी, हम कुछ नहीं जानी। चुपचाप 2 किलो मीट लगैया, आ नहीं त मीट नहीं लेबे त 2 टा मुर्गा लगैया खड़ा वाला। अपना सब मीट नहीं किया? खाइ छियै। नहीं खाइ छी? नहीं। नहीं खाइ छी? नहीं। नहीं खाइ छी? नहीं, मुर्गा नहीं बनतै। पक्का ना? हाँ। बाबू है। की भेलो? नया साल मुबारक हो। हाँ, खुश रह, खुश रह, खुश रह, खुश रह, दनदनाइत रह। ओना की तऽ भेलो खुश बेटी? रहू, छुच्छे में खुश रहू। हम आइ हो, घर में कुछो नहीं बनल है अखन तक हैं। केकरा घर में नहीं होते माछ मांस बनल? अपना घर में कुछो नहीं नहीं बनल कुछ है। बनले हन तऽ बन जेतै ना। हाँ, तो 1000 रुपया निकाल के दे दे, तुरंत बना लेबे हम भौजी मिलकर। कथी ले? आँय, मासु लेबे ना तैला। बुझी गे, नया साल के दिन में कोई बेजुबान के नहीं मार के खाए के चाही, पाप लिख के छै। कोई नीक चीज खो ने है, पनीर छै और तरह तरह के चीज छै, खो ने बना के। बाबू, पूरी तोरा- सब्जी को। हम तोरा कुछो नहीं कहै छियै, बस 1000 रुपया दे दे हमरा, बस भऽ गेलै। दे दे 1000 रुपया। 1000 रुपया? हाँ। ये हमर बात ये, घर में चलाओ तो झोरा, ओहिमे पैसा राखल छै। पैसा राखल झोरा में राखल, चोराइए हाँ। लेबे कहियो। नहीं हो रहा है। चोराइए हमरा लेबऽ। पास ना, घरे में राखल छै। चल। बेसी बुझै है। अच्छा चल, हम लोग आबै छौ पैसा। बुझही बुझही छौरी, हमरा परेशान कर दे। नया साल में चीज में जरूर मुर्गा मछली खेतै, औरो चीज है खाए के, कोन मुर्गा मछली जाए खाए ला। ये धर, 500 रुपया हो, 1 लीटर दूध लऽ लीहे, एगो सवई के पैकेट लऽ लीहे। तोहू तऽ ने माय जुग में भूर कर ले, भाग जो ले से भाग। अच्छा भौजी, अहाँ बताओ, की खाए के विचार छै? नया साल के दिन छै, हाँ? दाइ, एना हाँ। करू ने, मुर्गा लाउ गना। मुर्गा? हाँ ये दाइ। पक्का? पक्का। नीक से बनेबे ना? बहुते मस्त से बनायब। तऽ जाइ एगो छियै। तऽ अहीं तऽ छी से हम अपन मन के बात कहै छी। अच्छा, जाइ छियै, भैया के कहै छी मुर्गा आनि देला, ठीक छै? होती जा। जाइ छी, भैया के कहै छी, देर भऽ रहल छै। मुर्गा मगर लइए ले। जे दूध लऽ लीहे। दूध के दूध चार कुछ नहीं है तो बुझलिए ना, आइ घर में मुर्गा बनते, मुर्गा बनते बेसी। क्या को दाइ? दूध लऽ ली, जाओ। पहले हम ओरियाबी पोरियाबी छी। कथी लाबे गेले हन कते बजा देलियै अहाँ कहलिए 500 रुपया देलिए कहलिए दूध ला लिए 1 लीटर हाँ। आ एगो सबाई के पॉकेट ला लिए आय बकवाया मुर्गा लाबे ला जेबै आब की करबै हम ईशान विशाल हमरा खाए के इच्छा नहीं करे है देवी देवता भंगट जाए है घर में जो विशाल बने है की नयो साल के दिन में हमरा काज कर पड़ैया बाबू के कहलिए भैंस बेच ले आ झूठे के रख ले या भैंस बाप रे बाप लोग नया साल में लोग घूमे फिरे ये से नहीं आ भैंस पीतेबै भरि दिन हम लागल रही भैया की हाँ, करे छ झाड़ू करी दै छियै अब झाड़ू छोड़ हाँ। झाड़ू बाद में मारिया पहले कहलिया इला पैसा आ जा तू पहले मुर्गा लके आब मुर्गा हाँ हाँ मुर्गा लके आब खरा मुर्गा ठीक छै ठीक छै हाँ अपने से घर पे पानी गरम क के बनेबे सुनेबे नीक जी का तब सब पुरानी खेबे ए तब तऽ बढ़िया रहतै एकदम हाँ बाबा पैसा तो जेबी से निकले नहीं कंजूस में के चूस कहीं के नहीं तो ए बाबू एहन कंजूस तऽ कोई नहीं छै चुप रह तू तोरे लोग कौन सा पैसा देलक कि जो लाएगा हैं अच्छा दाइ तूहे दऽ दही तऽ की छै भैया जहाँ जल्दी से लगे आबो ना बनेबो ठीक है, हम करबे जाइ छी। देर भ रहल छै चल चल चल, जल्दी ठीक से है, हम जा अभिया। रहल छौ। हाँ खरे हम लऽ लेबौ हाँ भैया 2 किलो वाला लऽ लेबौ। गिदाय गिदाय अब जाइ छी जल्दी जल्दी चिकन के मसाला तैयार करने छै वरना हमर भौजी जो है एक टाना से एक नंबर के बेलूरी है ओकरा कुछो नहीं क्याल होय है क्या आय बेकार में चिकन खराब कर जाता एहि दुआरे जाइ छी अपने सब मसाला सब तैयार करे छै नीक सब बनेबा नीक सब खैबै। ओ ससुर भर सबे केलहुँ सुबी बहाबा आ मिलत सासुर में नोट करौआ हो ससुर भर सबे केलहुँ सुबी बहाबा आ ससुर में मिलत नोट पन सौआ। ससुरे भरसँ हम बियाह केलहुँ किया एहि गाँवमे एहि दुआरे बियाह केलहुँ कि कोनो तरहके दिक्कत हैत तऽ हमरा साउस ससुर यऽ हेल्प करत ताहि दुआरे हम एहि गाँवमे विवाह केलहुँ नहि तऽ मौसा गाँवमे हमरा रिश्ता लागल छै ओतऽ तोड़बाके एहि गाँवमे बियाह केलहुँ। जाइ छियै आइ नया साल छै ससुरके कहबै नट कर करौआ निकालू आ सोझे अपना पॉकेटमे डालबै आइ नया सालमे चिकन आ दारू पीबै खूबे। आबि गेलियै आबि गेलियै। आहा साली जी ये जीजाजी गोर लागै छी। आहा निके रहू निके रहू सरोजनी जी निके रहू और सब बढ़िया छी। ए की बाप रे बात यो बा हैप्पी न्यू ईयर सबसे जा, पहले जा, जा। Happy new year happy new year happy new year happy new year. की बात अचानक अचानक ई आइ नया साल के दिन। हाँ हाँ अचानक आई दुआरे एलियै कि नवकी सरोजनी छै एकरा से हाँ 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 बतियेबै किछ किछ। अच्छा आ तकर बाद कुमार की साइड से या हो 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 बतियेबै। हाँ ओकर बाद ससुर ससुर जी ससुर जी अतै छियै अपने दुनू गोटा। हाँ हाँ एतै छियै अहाँके कनको मन नहीं लागे है घर पर। अरे नया साल के दिन घर पर रहती बैठल के तब बैठल रहली मुंह उठा के लोग नया साल पे घर पे रहे कन। बुझियौ बुझियौ आइ नया साल के दिन छै कहलियै कनि सासुर से भेने आबै छी हे सरोजनी या साइर या ससुर या साउस या सब हेबे या तऽ हम यौ लेमान अहाँके तऽ बहाना चाही बहाना हम बुझै छी एकदम के निठल्ला एबे ठुल्ला छी अहाँ। सही हम बात बुझै अहाँ छी बजली। अहाँके तऽ बहाना को चाही कि नया साल है बहाना आ यहाँ कुछ ना कुछ उठा के ला जाओ। ओ ओहन कोनो बात नहीं ओहन कोनो बात नहीं। यौ, अहाँ अरे की खास करबै कऽ के हम एहि दुआरे एलियै जीजाजी कि आलू लू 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 कथी छै में आधा कदीमा है आधा कदीमा। हाँ एगो तोड़ने छलियै छप्पर पर से हाँ तऽ आधा भांगि के अपने राखि लेलियै आधा कहलियै कनि सासुर पहुँचा दै छी। कदीमे के तरकारी बना के दही खाइ दे सब्जी रोटी। कहलियै एहि दुआरे हम एलियै कि जा धरि सरोजनी के धिया पुता नहि भेलै ता धरि कनि आबै छी रमन चमन हेतै। अगर धिया पुता भऽ जेतै तऽ के पूछतै कुत्तो पूछतै। के खिला रहल छी बस बुझी खेलक रानी तन अहूँ कम खेलाइ रहै छी लाज बनी लोग भैया मेहमान यौ। एतऽ सास ससुर बैठल है। भऽ गेल सबसे मिलल। हाँ। अब जाओ नया साल के दिन जाओ घरे पर मनाओ जाओ। कहलियै आइ नया साल छै कथी बनलै की सब खाना पीना बनलै लाउ ना लाउ ना एक चूल्ही उपास छै चूल्ही उपास चूल्ही उपास। खाना पीना नहीं बनलै है। बो हबेले आइ नया साल के दिन में चूल्ही उपास किया रहती। कुटुम्ब आदमी के हम फोन सब- कैले अइतै तऽ ओकरा कथी से स्वागत कैल जेतै। अभी तक उपासे छै चूल्ही। हाँ। बुझहक से किया आब बनतै ना आब बनतै। हाँ एला खा के जाब जियाजी से ना भैया गेल है ना कथी ले मुर्गा मुर्गा ले। नया साल छै, मुर्गा लऽ लेलियै आ जाइ छै बढ़िआँ जेतै बनेबै आ तब खेबै बढ़िआँ जेतै। आ गेलियै। भैया मुर्गा ले कैल। हाँ। गे my, गे my, ये भौजी जते खेलियै। के मारे है मुर्गा? के मारे? के मुर्गा के के चले मारे? चले चले। कते सुंदर मुर्गा, मुर्गा लेने है। के मुर्गा? बढ़िया खेला। 2 किलो छै। 2 किलो छै। साला साहेब, happy new year, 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 happy new year. भऽ गेलै। Happy new year, happy new year कहैत रहू बेटुल्ला कहीं के यहाँ यार। हैप्पी न्यू ईयर अरे छोड़ के और बता है कन। हां तो अगल अगल ये हमरे घर के बर्बाद कऽ दे, बर्बाद घर के कऽ दे, बर्बाद कऽ दे। नहीं, आब भौजी सौंसे पकड़ो आ घर। चलो, दुनू के जाके बनाबै छी नीक से। अरे कतऽ लऽ जेबै बनबै लए? एना करू, ई मुर्गा हमरा दऽ दिअ, जा। अपना घर लऽ जायब, बुझि गेलियै? घर? अपना घरे पर जाके बनेबै। आइयो जीजाजी, तऽ एतऽ के बनतै? मर मसाला के जे हेतै ने से पैसा हैया बाबूजी से मांगि लै छियै। हाय, कथी है? बाबूजी। बाबूजी के धर्मशाला एहिमे जे तेल लगतै, नून मसाला सब जे लगतै, ओहिके पैसा दऽ देथिन। बुझै छलियै ई निठल्ला, बुझै छलियै कि जरूर ने जरूर हमरा लग एतै खोखरे लए आबै, हम घड़ी घड़ी खोखरे लए इएह लए। हमरा लग नहि है किछो। ई सब नहि देखथिन कमाइ हमरा ने तऽ के खटेता। देखतै? आँय, हम तऽ ससुरारिये भर से बियाह केलहुँ। यौ जीजाजी। ओनाहितो हम टुअर टापर छी, बुझलहुँ? टुअर टापर के तऽ अहें सब नहि देखबै। अच्छा छोड़ू ना तऽ, छोड़ू ना तऽ, पकड़ै छी ताबे। ओह, पकड़ै छी। रुकू ना, बात आयौ करै के छी। छियै यौ? घर के मलकिनी हम छी, हमरा से बात करू। ने ने पाइ किछु दऽ देत। एक रुपैया नहीं देब, फूटल कौड़ी नहीं देब अहाँके। साले जी। जीजाजी, जाइ छी हम बनबै लए बेसी। जा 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 जा, ये ये छोड़ो छोड़ो, तू उ सब बात। कहलियनि कि 2000 रुपैआ दो, 2000 रुपैआ दो। एगो हमहूँ फूटी एगो कौड़ी नहि देब हम अहाँके। एगो खरा मुर्गा लऽ के अपन घर चलि जायब, मर मसाला सब लऽ के चलि जायब घर। हमरा दऽ दो। अहाँ बड तेज आ हम दुनू प्राणी बड़ बुढ़बा। ने ने दौथ ना, दौथ ना, गोर लगै छियै। हे हे। हे, कान खोल के सुन लिया, एक रुपैया नहीं अहाँके देब, फूटल कौड़ी नहीं देब। एतऽ से जाइ छी कि नहीं जाइ छी? बाबूजी की सुनै छथिन? दौथ ना जल्दी से निकालि के। हे। कतऽ दे दियै? नया साल बपौती मुबारक। लागल छै तऽ पर कहू ने, बेर बेर चलि अबै हकन, कमाइ नहि खटाइ हकन। आ जहिया से शादी विवाह केलहुँ बेटी के, तहिया से बेठुल्ला हमरा बेटी के अपन बथा गेल, ससुर के बथा गेल हमरा बेटी के। नहि देथिन। काम काज करतै ना, चलि आबै ससुर आ सास के अथी नोचै लए, नोचै लए चलि अबै हकन। नहि देथिन? नहि देब। ठीक छै, जाउ। जाउ। जाउ, एक बार ने हमरा दामाद कहथिन ई। जाउ ना। नहीं, एहन हमरा दामाद के दूर हटा के रखै छी हमसब। हाँ, हमरा नहीं चाहिए सास ससुर। हटो, हमरा लिए सब मर गेल, मर गेल सास ससुर। साला साहब। हाँ हाँ। की करै छी अपने? आगि तापै छी कनी। कहलियै हाँ कि 2000 रुपैआ है तऽ दौ। बाप के हुआ, हमरा लग 2000 रुपैआ ले आबैया? है अहूँ तेहने भऽ गेलहुँ। तेहने ने दाब दियौ। एक तऽ सास ससुर हमरा तेहन बात कहलक आ ई अहूँ जे एहन बात कहबै तऽ हम कतऽ भऽ कऽ रहबै? आँय, चाहै छियै अहाँ सबसँ हम सासुर छोड़ि दियै? कमाइ मे की लागैया? खाली सासुरे भरोसे अथी छियै? बाप रे, अलहुआ देबै कि नहि देबै? नहि, हम नहि देब। और भाई, ई तऽ और भाई एक नंबर का अथी है। हरसंग हैं, हरसंग नंबर वन छी अहाँ हैं। अहाँ छी हमरा संग, हम नहि छी। कहलियै हाँ पैक तैक के व्यवस्था हेतै? से हम बाइक के जोगाड़ कऽ देब। हाय। हाँ। तऽ दियौ ने, दियौ ने, लाउ ने। ठीक छै, नहि आबै लाउ छी। ने, लाउ। हैया, नहि आबै छी। हाँ हाँ हाँ, लेकिन जे बात है, साला साहेब पिनकाहो है तऽ दिलदारो एक नंबर है। आँय, एते पिनक ले, लेकिन देखक देखक, एक बार कहलियै पैक तैक के व्यवस्था करू तऽ तुरंत गेलै आनै लए बेचारा। मारबा अयो साला साहेब। हाँ। अरे देखे एलियै, जंगल में रखने छलियै की? देखै नहि छियै कते चेकिंग चलै छै? तऽ एतऽ की अहाँ रखलहुँ? चल। चलू ने तऽ। कात नहि आबू, कात नहि आबू, नहि तऽ ओहो देख लेतै तऽ फेर नहि जायब। एतऽ बैसू, बैसू। गिलास सबके व्यवस्था हेतै? एनाहिते पी लियौ ने। अङ्गना नहि जा सकै छी। बाबूजी हमरा ठुमन मारत। से तऽ सही बात कहलियै। जखन ते जेबै तखन ते फेर कहतै कथी लए लऽ जाही गिलास, तऽ ओनाहिते हम घीच देबै। हाँ, कोइ घीच बात दियौ, नहि, जते टेंशन नहि। सुनू तऽ एम्हर, ए आओ आओ। की भेल चला बाबू? सुन। देख बेटी, ई निमनमा के ना केनाहुतो ना केनाहुतो बहाना कऽ के यहाँ से भेज, भगा यहाँ से। से के बाबू हो, नया साल के दिन छै, आयल छै तऽ रह दहो ना सबको खेते पीते हंसी खुशी। ये बेटी के देखै छी ने केहन है कनी, अगे ई खेतो पीतो अपने सबके गलिएतौ। बाबू जब दारू पीते तब ना, दारू पीबे नहीं करते गरियते कता। सही बात कहै। हम सब मुर्गा बनबै छी, सबके मुर्गा चावल खेबै। हाँ। तो कोई भरोसा नहीं गेले हन उधर, हमरा तो कोई भरोसा नहीं, देखिए घिना देतो गरियतो सबके उकड़ देतो सीधा खा पी के। बाबूजी रह दिथ ना। झूठो के सोचे छ तू, नहीं ओना करते किया के नया साल के दिन छे। हाँ। जे वैसे भी कमाए खटाए नहीं है कन। हाँ जहिया से दाई के विवाह के लिए हन तहिया से देखे छी बेठुल्ला के तरह आबै एतऽ पर नुघन होय के लऽ के चलि जाइ है कन, नोच नोच के लऽ के चलि जाइ है कन। हाँ, केहन बेठुल्ला छै देखे नहीं छी? बाबू तू ओते नहीं सोचे, एहन कुछ नहीं होते, देख लिया तू। देख देखे छियै किया नहि होय तू तऽ हमर बात नहि काटै छै, हमेशा बात तू हमर काटि दै छै आ सब हमर बात काटि दै है कन। केना एहन बजै कुछो छथिन नहीं बाबूजी? वाह, तू झूठो के परेशान भऽ गेलै ने जा, महाराज। हो जा। ये देखो, ये देखो। इहे दुआरे पिया लूं। हैं, भाग। तुम कौन है रे साला? तुम्हारे हमरे दारू पी के हमरे गंजाबत छै। तुमको सुनते नहीं है। कहाँ गए मटके के बो? के दाई के दाई हमर तो अच्छा छै। अरे साला बुढ़ारा फेर गंजा सिर देंगे पी फाड़ के से पी के चलि एलै, फिर गरियाबे लगलै हमरा। देखै छी? ये देखो, ये देखो। जीजा जी पी लेना छी या भाग कर के पटर के तुम हाथ कराओ कह ले या घर के पत्थर की गा हमारा गुलाला जियारा में गारी गारी जा। दाल नहीं आउ ना, ओनी कथी जाइ छी ओकरा ए, हमर बाप। जा फेर हमरा हमर बौआ बाप, की सुन करे? जा। हमरा बौआ की करे लगे? सुन ले। हैं? ए, फाट। सीधे फाड़ देंगे। ए, की गा मटके के बो? ये देखो, ये देखो। हाय हाय सास लागत या सास लागत मटकी के छियै। केहन छी रे? मटकी कहबै रे? बाजार खा चिर देंगे फाड़ देंगे या केहन बर्बाद कर देंगे। दाई के दाई क्या नया साल समझ के दिन लिया में है? एक बोतल चढ़ा के आई सही कहै छलै माय बाबू, सही कहै छलै। पूरा एक सही कहै नंबर के छलियै। कटौना है के घिनौना कहीं के नहीं तो कहता। फाट। फेर देखो, ये देखो। कते का पी लेता हुआ से मिलै छै। ए, के पियल के रे? पियल के हम के पियल के? तू पियल पियलही? तू पियल है? हम ही कभी पिया देल, हम कभी जब के जाने छी बेठुल्ला है कन, पी के अथी करे है कन। कते ही ओला करे लगले। अहाँ के बहु नहीं है, हमर भौजी है। यार ओकर पहुंची आ छी। हमरा बहु लटा। अरे दुनिया किसी को बोल रहा है लेकिन हमरे बहू का है। जाओ ओनी हमरे बहू के का है। दाई के केन केन बात डर डर इस साल के बेटा की गल उठा के पुआर के ढेर में लाके पटक दे, पटक दे भैया, भैया, उठा, उठा। फाट। तू फरबिही केकरा फाड़ै छी? सही बात भौजी। पकड़ दे, हाँ, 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 हुआ दे, हुआ, हुआ पकड़, पकड़ वहाँ पर। हाँ, बढ़ा। आग लगा। डाल दे, डाल दे। डाल दे। दैया के दैया दे, बड़े दे। दाई केहन है के बुझाता। सासुर में आबि के सासुर के लोग के गरियाबे है आ ओहो त की हते के खेबो पीबो कल के आते के लोग के उकटे है के कहता। आयो दर्शक बंधु कहते एहन लोग के देखने होबे या हां केहन है लेहंगरा खानदान के। ई त है त है, लेकिन एहन अपने सब नहीं करब। अगर सासुर जाय छी त अपन इज्जत मान सम्मान बचा के न जायब। केना पीखे के कोई ड्रामा करते या नीक लगता है। आ ओहो नया साल के दिन में देखियो त सब कोई हंसी खुशी रहे, बनावे सुनावे, खाए पिए, एंजॉय करे, घूमे फिरे। आ नया साल के दिन में नाटक के धदलकै। एहन गलती अहाँ सब नहीं करब जे गलती पाहुन केलखिन हँ।